नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। बाढ़ि अपडेटक संग हम छी अक्षय। पछिला एक सप्ताह सँ लगातार रुकि रुकि कऽ भऽ रहल बरखाक कारणे मिथिला प्रक्षेत्र सहित बिहारक विभिन्न क्षेत्र मे बाढ़ि अपन दस्तक दऽ चुकल अछि। राज्यक लगभग सब नदीक जलस्तर मे लगातार वृद्धि दर्ज कयल जा रहल अछि, तऽ ओतहि महानंदा, बागमती, कमला बलान आ कोसी खतराक निशान पार कऽ गेल अछि। मौसम विभाग अगिला 2 दिन धरि प्रदेश सहित नेपालक जल अधिग्रहण क्षेत्र मे बरखाक आशंका जतौलक अछि, जाहि कारणे बाढ़िक ई खतरा एखन और बढ़बाक अनुमान अछि। समदिया सहयोगी लोकनि से भेटल जानकारी अनुसार महानंदा नदी ढेंगरा घाट में 105 सेंटीमीटर आ पूर्णिया में 52 सेंटीमीटर खतराक निशान से ऊपर बहि रहल अछि, तऽ ओतहि कमला बलानक जलस्तर जयनगर आ झंझारपुर में खतराक चनासी से ऊपर अछि। हालांकि रवि दिनक तुलना में एहि नदीक पानिक स्तर थोड़ेक नीचा अवश्य आयल अछि, तथापि ई नदी जयनगर में 30 सेंटीमीटर आ झंझारपुर में 5 सेंटीमीटर लाल निशानक ऊपर बहि रहल अछि। उम्हर बागमती नदीक जलस्तर ढेंग पुलक लगीच 39 सेंटीमीटर और रूनी सैदपुर में 66 सेंटीमीटर ऊपर अछि, जाहि कारणे एहि नदीक कछेर में बसल मारते गांव डुबान में पड़ल अछि। जनतब कराबी जे बेनीबाद में बागमती नदीक जलस्तर लाल चिन्हासी सँ 20 सेंटीमीटर ऊपर दर्ज कयल गेल अछि। एम्हर कोसी नदी पानिक बढ़ैत दबावक कारणे अपन डिस्चार्ज बढ़ा लेलक अछि, जाहि कारणे तटवर्ती इलाका में निगरानी बढ़ेबाक निर्देश जारी भेल अछि। जनतब कराबी जे बराज लग डिस्चार्ज लगभग 1.5 लाख क्यूसेक अछि। बसुआ में कोसी नदी खतराक चिन्हासी सँ 43 सेंटीमीटर आ बलतारा में 60 सेंटीमीटर ऊपर बहि रहल अछि। एकर अतिरिक्त भागलपुर में गंगा नदीक जलस्तर में सेहो लगातार वृद्धि दर्ज कयल जा रहल अछि, तऽ ओतहि अधवारा समूहक नदी धीरे धीरे रौद्र रूप धरैत देखल जा रहल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।